नमस्कार प्रणाम श्रोता बंधु। आइ हमसब एलहुँ हन सिमरिया, सिमरिया धाम एलहुँ हन, गंगा स्नान केलहुँ हन और एतऽ वीडियो भी शूट केलहुँ हन। देख लिअ सिमरिया धाम के सीन देखा रहल छी अपने के, देख लियौ कतेक अद्भुत सीन अइ। मैया गंगा मैया के सीन अपने के देखा रहल छी। देख लियौ गंगा माता के सीन अहाँके बैक में देख रहल छी। देखियौ चूनालाल नहा रहल छथिन। अखन हमसब शूटिंग केलहुँ हन, बढ़िआँ बढ़िआँ वीडियो बनेलहुँ हन, अपने सब देखब। A M film production YouTube channel पर Maithili drama company, Jio Mithila comedy और मिथिला कॉमेडी सेंटर, 4 गो यूट्यूब चैनल छै। अपने सब एतुका बढ़िया बढ़िया वीडियो सब देखियो। देखियो पीछे में सब देखा रहल छी घाट पर फोटो अइले हो, सब के एले हन, अहूँ के एले हन। ई जतेक पीछे देखा रहल छथिन सब गोटे सब मतलब एतै सिमरिया घाट के छथिन, किछु श्रद्धालु भी छै ताहिमे, और सब आदमी बहुत मदद केला हन। एते नीक लागल आइ एतऽ। देखियो अहाँके चहिता कलाकार ढोरबा ललमुनिया और साथ में हैया चूनालाल के देखेबे केलहुँ जे नदी में अखन बेचारा नहा रहल है, गंगा स्नान कऽ रहल छै। तऽ ओतय से कऽ दियौ टाटा बाय बाय, प्रणाम कऽ दियौ। भऽ गेलै, चूड़ा दही हेबे करतै आब। जहाँ सोचा हुआ काम बाबा पूरा करेगा। तब ढोरा जी जी कऽ दियौ इम्हर प्रणाम कनी, सब गोटे देखै छै अपने के। सब श्रोता बंधु बंधु के प्रणाम कऽ रहल छी। हमरा बगल में आके गोर छू कऽ। पीछे एक और व्यक्ति छथि जिनका से मिलाबऽ चाहि रहल छी, बहुत सुंदर एक्टिंग केलकै केला हन। अरे एगो बात अपने सबके बताबऽ चाहब, नया नया जे कलाकार रहै छथिन जे स्थानीय शूटिंग पर में मौजूद रहै छथि, कखनो कखनो ओ तेहन सुंदर सीन कऽ दै छथिन कि हमरा सबके विश्वास नहि होइए कि केना ओ बाजि देलखिन। पीछे जे जे व्यक्ति अपने देख रहल छियै ई एतुके मतलब की अपने नाम भेलै सर? कैलाश ठाकुर। ओ अपन गाड़ी छै? बेगूसराय। जिला बेगूसराय। ग्राम पोस्ट परना। ओ और ई मतलब गाड़ी छै अपन एतऽ चलै छै? हाँ, की? गाड़ी छै। ई गाड़ी हिनकर चलै छनि। मेरा अपना गाड़ी है। ओ एतै इएह स्थान पर में हिनकर गाड़ी लगौल छलै हन और अखन ई काज केलखिन हन वीडियो में। ढोरबा जी के साथ वीडियो में अपने देखलहुँ हन। और अखन घाट पर हमसब शूटिंग केलहुँ, घाटे के वीडियो है, पूरा दिन आइ शूट केलहुँ हन सिमरिया घाट में, सिमरिया धाम में। मिथिला के लास्ट छोर एकरा कहल जाइ छै, अंतिम सीमा, यानी ओहि पार मगध और एहि पार मिथिला अपन। और सिमरिया के यानी कि गंगा धाम के, सिमरिया धाम के जतेक वर्णन करी ओतेक कम है। पीछे देख लिअ जतेक गोटे देख रहल छथिन सब गोटे बहुत मदद केला हन आइ शूटिंग में हमरा सबके। और यकीन नहीं भऽ रहल है कि एहि जगह पर में आबि कऽ, भीड़ भाड़ वाला जगह पर आबि कऽ और एतेक सुंदर शूटिंग हैत हमरा सबके, लेकिन आइ मन गदगद भऽ गेलै। तऽ एतुका लोक सब एतेक सुंदर छथि जे बहुत मदद केला हन। एहि बगल में दोकान सब अइ, एहि दोकान के जतेक लोक सब छथिन सब आदमी मतलब मदद केला हन। और राय जी ट्रेन पास कर, ओ हाँ ट्रेन पास कऽ रहल यऽ, सेहो देखा दै छी। है देखियौ छै ने राजेंद्र पुल वएह देखा दे रहल छै। ऊपर से अहाँके बस चलै छै, टेम्पू चलै छै आ नीचा से ट्रेन पास कऽ रहल छै। राय जी केहन लागल ई जगह पर में अपना शूटिंग करै लए? बिहार में फर्स्ट स्थान छै सिमरिया। ई जगह छै अहाँके धार्मिक स्थल छै, बहुत पवित्र स्थल छै, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे लोक सबके देखैत हमरो मन भेल कि सब दिन तऽ वीडियो बनेबे करबै, आइ जाइ छी गंगा जी में स्नान कऽ के मन के शुद्ध कऽ ली। पता यऽ हमरा सबके किया एतऽ एलियै? तऽ अबै के पीछे एके गो रीजन छै कि अपन मिथिला के जतेक विख्यात करी, जतेक आगे बढ़ाबी, ओतेक मजा अबै छै। अरे लंदन में अमेरिका में शूटिंग केलासँ की हेतै, ओतऽ तऽ लोक देखबे करै छै। अपन मिथिला में एहन एहन जगह छै, एहन एहन चीज छै जे कहै छै बड़ा बड़ा फेल कऽ देतै जगह के। आब इएह धाम देखियौ, एकर सुंदरता के कतेक वर्णन करी हम। ई एते सुंदर जगह यऽ जहाँ पर शूटिंग करै छी तऽ बुझाइया कि पता नहि राजस्थान में एलहुँ हम शूटिंग करै लए। आ आ जानै लोक छै सर, आ लोक आइ जे जाइया हमे- दिल्ली और बम्बई शूटिंग करै लए। हम तऽ कहै छी अपन मिथिला में रहू और अपन मैथिली के आगे बढ़ाउ। जानै छै आइ जे हम गंगा स्नान केलहुँ हन, हाँ। आब हमरा इएह इच्छा हो रहल यऽ, मन हो रहल यऽ जे हर मास में आबि कऽ गंगा स्नान करू। गंगा स्नान केला के बाद अहाँके जतेक पाप छै सब मुक्त भऽ जाइ छै। सबटा। लेकिन हुनकर हाँ। कृपा रहतनि तऽ फेर और हम गंगा एबै मैया के जतेक वर्णन करी ओतेक कम अइ। पीछे देखै छियै सब दोकान के लोक सब छथिन, दोकान हिनकर सबके छनि और सब मदद केला हन। एतेक सुंदरसँ ई सब काज करौला हन, बहुत खुशी होइए। हिनका सबके बहुत बड़ा योगदान अइ शूटिंग करबाबऽ में और ई सबके खुशी भेलन हन कि अपन मिथिलावासी मैथिली के सब आदमी एला हन और ई सब बहुत मदद केला हन। एतेक सुंदर लोक सब अइ एतऽ के, जते जिनका बारे में जते कहू ओते कम अइ। श्रोता बंधु अपने सब देखैत रहब चैनल पर, नया नया वीडियो लऽ कऽ हमसब पेश आयब। अपन मैथिली के आगाँ बढ़ाउ। वीडियो सब नीक लगे तऽ लाइक करू, शेयर करू और चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ ताकि नया नया ढोरबा कॉमेडी अपने सब देख सकै छी। इएह के साथ जा रहल छी, फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली। जय हिंद, जय भारत।